हमर सैया तरुआ खेतई हो राम जी, हमर सैया तरुआ खेतई हो राम जी, हमर बेटा तरुआ खेतई हो राम जी, हमर बेटा तरुआ खेतई हो राम जी। जागे कहलिए कि देखी ना चाची तलुआ तो लेकर जइए हम मांग लिए एगो तलुआ। नहीं रे बेटा, नहीं नहीं जाओ। कोई कतबो तरुआ बगरुआ बनबे, कोई कतबो माछ मुर्गा खाए, ओकरा देख के देखौंस नहीं करे के चाही। अपना घर में जेहा नून रोटी रहे ओकरे आशा करवा के चाही, बुझल ना? नहीं जा ओकरा घर में नहीं जा। अगर जेबे करबह तू मांगे ला आ नहीं जे देता, दूगो बाते कह देता तऽ केहन मुँह भऽ जेतऽ? आँय, ताहि दुआरे। एगे मैं बात किया कहते अपन चाची है ना। अपन चाची से तऽ तू देखबे करै छी ना कते माने। हँ है रे, ओकर घरवला कमाइ खटाइ है के बढ़िआँ पैसा कमाइ खटाइ है, जे मन होइ है से खाइ है। आँय, आ तोहर बाबूजी छथुन जेकि परदेशोमे रहि कऽ ओते पैसा हमरा सबके नहि दऽ पबै है जैसे कि घर चला सकू। अगर दीतो तोहर बाबूजी पैसा हमरा घर चलबै लए तऽ की तोरा हम काज पर लगैतियौ? आँय, ताहि दुआरे ओहो सब अपना सबके दुख दर्द नहि बुझे कनिको नहि कि हँ अपन दिया धा दुख में अहाँ तऽ कनि मदद कऽ दू। जहाँ तक कि जाइ छी तू बच्चा छी से तो गरिया के भेज दे। आ गए जी? क्या छियौ? अरे हमको काम पर जाना है। हो गया खाना अपना तैयार हो गया? दालि भात तरकारी आ देखियौ तरुआ छनी छियै। आगे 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 कहलियो कि चचा एलै, चचा छै जे तलुआ मांग लेबै। चाचा एलो? चाचा से तरुआ मांगे जेबी? हाँ। केहन बात कर छै, केहन बात? सुत तू चुपचाप सुत। आँय, कोन चाचा के बात कर छै वो? अरे वो तो एक नंबर के दुष्ट है। अभी हाथ अपन घरवाली के मन बढ़ा के रखने हुए है, जो कि बात बात पे ताना मारैत रहैया हैं। कनिको जे बुझते कि हाँ हमर बर हा, भाई हा, भौजाई हा, लचरल हा तऽ मदद कऽ दीती, से तऽ होइ नहीं है। वो तो और चाहे है कि कहिया अपना सब ओतऽ से उजड़ जाओ ताकि सारा जमीन जता हड़प लू हम, से चाहे है वो। वो तो एक नंबर के दुष्ट इंसान है और देखो नहीं चाहे तू चाचा चाचा केने रहे छै हरदम सुतल रह। के न छाड़ा जे गेली घर से सखी नहीं गेलो नी निकल अरे गया। कहाँ गया रे? पढ़ना नहीं जाना है? बेटा रे भऽ गेलियै तैयार ने? भऽ गेल तैयार? हम जाइ छियै ने स्कूल। बेटा रे तरुआ दूगो तर दे छै नहि खा लिया नहि जइहा। लेट भऽ जेतै ने। छो लेट नहीं होगा। भऽ सुन जेतै बेटा उधर। बाबू, लेट भऽ जेतै। अरे मारबो नहीं होगा, नहीं होगा। देखो हम तुमको खाने पीने में कोनो कमी कर रहे हैं? नहि नहि कमी करै छै। अरे मेरे बेटा को तरवा दो, तरवा दो। होइ छियै ने बेटा ले खोता। तरवा खाओ। लो बेटा, खाओ हूँ। हाँ, तुमको हम पढ़ाते लिखाते हैं, इंग्लिश मीडियम में पढ़ाते हैं कि नहीं हाँ पढ़ाते इंग्लिश हैं? मीडियम में एकदम। हाँ तुम मन लगा के पढ़ो और इसको देखो हैं? इसको देखो अभी ऐसे दिहाड़ी खट रहा है, हैं? जन मजदूरी में खट रहा है। छोड़ू ना, अपन बेटा वाला होते का पड़तर हाय टुकुर टुकुर देखै छी मुंह तक डोका छी। सही भीख बोली, मांगा सही कि बेटा बोली। भीख मांगा। लेट भऽ रहल छै, जाइ छियै स्कूल मम्मी। ठीक छी बेटा, जाओ। अरे ठीक है बेटा, जाओ जाओ। अरे सुनो जी। हाँ। हमको भी जमीन का डील करने जाना है, आ रहा हूँ आधा ये घंटा में। खाना ठीक पीना है? खा लेते अरे जाए। आएंगे तब खाएंगे, ठीक है ना? ठीक है, जा। ठीक है। गेदाइ गेदाइ हाली हाली छानि दै छी तरुआ, हमर साई अथी काम पर से तऽ खतै। मागे। कथी कहै छै आ? एगो बात कहियो? कथी? हमरा बहुते चिंता लागल है तलुआ खाइ के, बुझली? तेल देने गया तलुआ। तरुआ खाके मन छौ? हाँ। अच्छा ठीक है, रुक तू रह एतै, हम जाइ छी दोकान, सरसों के तेल आ बेसन लेने अबै छी, तोरा हम आलू के तरुआ तरि देबो। ठीक छौ? दुकान जाइ छी? हँ जाइ छी, तऽ अबै छी। जल्दी आइया मागे। हाँ। ए हमरा काजो पर जाय के। अच्छा ठीक छै, हम बस गेली आर एली, तुरन्ते एलू। ठीक जो चाची ये। की बात रे? कालू की ए, ए, एगो एगो तलुआ हे? दिया ना। खैले तरुआ? हमरा अपन बेटा बहुत लग छन। चिंता लागल है तलुआ। सियन्ता लागलो तऽ माता आबि के अभी कहे लागी छानि दिया लागी। मैं के ए बच्चा खसवानी त लकवा वाला नहीं त क्या तरुआ खैली मत, क्या तरुआ खैली? ए चाची, बेची कहाँ गेलू? एक एगो तऽ तलुआ खाइ छी। बेगर पूछले कैला छुले, कैला छुली तर तरुआ? की भऽ गेलै? कनि खा लेलू तऽ ये आइ। की भऽ गेलै? कनिका खा लेली तऽ आइ। आ, ओ तऽ तऽ हमरा माता के अपन औकात ना चाची से छियै खिया ना। तू तोरा से ए, मत अरे, तार अरे, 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 सुन की वाला मत। ये गाँव चाची के तलुआ। केहन छियै तोरा बेटा के मारै छियै? अहाँ लाज लाज के कोने होय? हां तोरा हम छनी छले तब लोग खा लेलका। अरे खा लेलका त की भ गेलै? की भ गेलै? की भ गेलै? धिया पुता जात लागत अहाँ के से अपन बेटा के सैत के राखू। कथि सैत के रखिए? सैत के राखू से दोसर नहीं जाय। चल गेल त कथि भ गेलै? की भ गेलै? एगो तरुआ खेला त कथि भ गेलै? अहाँ के घर वाला कमाई खटाय रंग बिरंग के अहाँ खाइ छी, एगो दूगो दऽ देबै त कथि बात? घर ला दऽ देबै कैला? कैला फ्री के धानी से दऽ देबै? आँय, शरम आबे के चाही। फेरी छी हम, लाज होके चाही अहाँ के। कथि के लाज? कैला हम दियादनी के बड़ नीक सबको दया धर्म नहीं हो अंदर में आय कि बच्चे पे ना हाथ उठा लिया। एक तो ई सारा दुआ तू यहाँ से गला भगले यहाँ तोरा जब मना के लिए नहीं जिया ओकरा तरफ देख रही कि राक्षस नी डाकनी है। कोनो चला के तलवा ले लिया ओकरा जे मांगे के ले लिया ना। तब जब तोरा कहलियो हम ओकरा जाइ छी तेल जमने बेसन में ले लिए एगो तलवा गइए ले लिए ते कोन बलका बात भऽ गेल। हम तोरा कहलियो हम तेल बेसन आनि के बना देबो तब तू केला गेलही। तू कारण ला कारण नहीं तो ना कि हम छी यहाँ तनिको बड़ जेठ के ख्याल नहीं है हैं बड़ दिया आदमी से केना ठुनका के चल गेलै हँ। तो ठुनका नहीं देब तो कथी करबै? हाँ, सब बुझै छियै घर वाला के कमैनी के अथी गुमान ये यहाँ के ना तो नहीं रहती कमैनी कमाई है घर वाला तै अहाँ के गुमान साथे ये ओ कायदा नवा नहीं अहाँ के कायदा बा से कमा के आके सब कुछ पूरा करत। ये दूर लेकिन जाओ। एगो बात सुन लिअ सब दिन के दिन अहूँ के एहने नहीं रहत सभे दिन और के सब दिन दिन के एहने दिन रहत। हमरो सबके एहने नहीं रहते। हाय अगर गरीबी है तो कहियो दिन दुनिया बदलते बुझलिए ना। हाय ना ताना बना हरदम नहीं मारल करू हमरा ताना बना नहीं मारल करू। भीख मंगिया रहब सब दिन जिंदगी भरि आ भीख मांगि के खाइब आ दोसर के नेर पर देखली ना तोरा 20 बेर कहै छी नहीं जेबै तरफ नहीं जेबै तरफ तू कैला जाइ छी। अरे आय? कोनो आन गोला नहीं एगो तरुआ खातिर तोरा मरल को नीक लगला। आय रे कोनो माय बाप के सामने ओकर बाल बच्चा के कोई मारते तो ओकरा नीक लगते देखऽ में कहि त अरे कते सुनेलकै। कोनो हम दोचला नहीं गेल छलियै अपने चाची चले ने गे। रे उ अपन अपन के नाम पर कलंक है, ऐसे बढ़िया गौवा घरुआ ऐसे नहीं गौवा घरुआ जा हाँ कहियो दे दर्द दुख में लेकिन ई सब और तो नोच के खाए वाली है ते नहीं नहीं खा नहीं खा जो जल्दी सुन ना गाय छी अपने संग तरुआ बना दै छी बेटा ला हम हैया तेल बेसन ल लिएगा। हम जाइ छी काजे पर जो। देख रे बेटा रे सुन अरे तरुआ तेल दै छी देख तेल बेसन ल के एलियै नहीं। तरुआ तेल दै छी सब खा के जइहे काम पर। हम नहीं खेबो अरे जो खा के जइहे ना जो हम नहीं खेबो तू रे हमरा बेटा। मार ले। हाँ। अरे नहीं खेला ना मारे छी समझाबै छियो तोरा हम 20 बेर कोनो बात तोहर बात नहीं बुझैत रहै छियै। जो जो हमरा काज पर लिए राख, तो हे भगवान कोना कही एकरा हम समझाओ कोना के समझाओ आय कहत केकरो भी बाल बच्चा के कोई केकरो आँख के सामने में मारते तो ओकरा नीक लगते देखैत इएह बात समझाबैत रहै छियै। तोहर चाचा चाची नहीं बुझे वाला हो, तोहर दुख दर्द नहीं ओकरा ला कुछो मांगे ला जो आ तैयो चल जाए। छी हम गरीब कौना कलबै पढ़ाई छी हम गरीब कौना कलबै पढ़ाई काज पाल जाइ छी भैया कले कमाई छी हम गरीब कौना कलबै पढ़ाई। हमरा तुलिया के जते गाँव घर में छौला छबै जब पढ़ाई लिखाई है आ हम देखा हमरा पास एते गरीबी है कि हम पढ़ि लिख नहीं पाबै छियै आ काज करै लए चलि जाइ छियै देहाली कमाइ लए चलि जाइ छियै। हमर माय धला देलकै एगो JCB वाला ने जो लोज के लोज जाइ छियै आ JCB के चाप कऽ दै छियै तऽ 6 रुपैआ के हमरा दै है आ उएह से अपन गुजर काटै छियै किया तऽ हमर बाबुओ ओते नहीं कमा पाबै। यौ ओस्ताद जी गोर लगै छी। ए गोर तोर छोड़ अते लेट किया भेलो तोरा आवे में? की कहै छै ओस्ताद जी गाँव से आबै छै पैदले ना ताहि दुआरे लेट लागि जाइ है कन बुझलियै। पैदले आबै छियै? हाँ। तऽ एगो एगो बात सुन ले एम्हर। की? आइ तारीख से तोरा काम पाबे के जरूरी नहीं हो हम तोरा काम पर से निकालि देलियौ। केहन बात कहै छै गुलू जी काम पर से केना निकालि देबै अहाँ? आइ देखियौ पढ़ाई लिखाई छोड़ि कऽ आ हम अहाँके JCB छाप कऽ लेला काज पर लगलहुँ हन आइ आ तब अहाँ कहै छियै हमरा काज पर से निकालि देबै। देखी बौआ बच्चा और के काम करेनाइ कानूनन जुर्म है आ तोरा काम करेबो तऽ हमरा पर केस लागू भऽ जायत। आइयो गुलू जी हम कोनो JCB थोड़बे चलबै छी आइ जे हमरा पकड़ि लेतै पुलिस वाला अहाँके पकड़त। रे चलबै नहि छी बैठे तऽ छी ही ने बैठे छी तऽ सब पकड़ि लेतै पुलिस वाला ताहि दुआरे तोरा एहिसँ काम काम पाबऽ के जरूरी नहि हो जो तू घर चलि जो। हे गुलू जी हे ई काज हमारा छूटि जेतै तऽ फेर हमर घर केना चलतै? आइ हमर बाबुओ नहि ओते रुपैआ कमाए कने कोता बुझलियै। आ ओहिके कारण देखियौ कते गरीबी छियै हमसब ताहिके कारण देखियौ पढ़ाई लिखाई छोड़ि के हमरा माय हाथ धरा देलकै ताकि 2 गो रुपैआ कमाइए। एगो बात सुन हमर एगो सेठ है बुझलियै ओकरासँ हम बात करै छियौ तोरा दिहाड़ी पर राखि लेला। आब ओकरासँ बात करै छियौ, कथी कहै तब तोरा कहबो, ताबे तू घर जो। अब हम कथी कहलिए आय, गुलूजी हमरा काज पर से निकाल देलकै। अब हम अपना माय के की जवाब देबै जे हमरा काज पर नहीं लगल, की कहबै हम आब? अगर ई बात जे हमर माय चुनते काज पर से निकाल देलकै तऽ हमरा माय के ऊपर की बीतते आय? किया तऽ एके गो हमरे पर आशा छलै कि हम रुपैआ कमा के जाइ छलियै आ ओहि जे घर चलै छलै हमर, अब ओ तऽ अब तऽ ओहो काज बंद भऽ गेलै, आब कोना हमर घर परिवार चलतै? हे भगवान, बेटा हमर खेबो नहि केला, तमसा पिताके काज पर चलि गेलै। आइ कहत जाइ छी ओकरा दुआरे नीकसँ सवेरे सकाल खाना पीना बना देबै ताकि काज पर से अयतै तऽ खैतै। आइ एक तऽ भूखले गेल है, केना के खटतै भरि दिना भूखले पेटे। तऽ जाइ छी सवेरे सकाल खाना पीना बना। ए भौजी। ओह। रुकू रुकू रुकू। मनसुखा बौआ। हाँ भौजी, हम आहे लग आबै छली मिलै लए। हमरा लग? हाँ हाँ। से किया, की कोनो बात किया? बात है, ताहि दुआरे हम आबै छलियै अहाँ से लग मिलै लए। कोन बात ये बौआ? आँय भौजी, केहन काम करै छियै? बच्चा से किया काम करबाबै छियै पढ़ाइ लिखाइ छोड़बाके? आँय, ई नीक बात यऽ से कहू तऽ? अरे बच्चाके पढ़ाओ लिखाओ ने, अभी ओकर उमर छै काम करैके। आँय, कच्चा उमर छै, ओकरा पढ़ै लिखैके उमर छै, अभी अहाँ काम करबाबै छियै से किया? देखियौ बौआ, कोई भी आदमी अपन बाल बच्चा के शौक से नहीं काज करवावे है। अरे मजबूरी और हालात के कारण बाल बच्चा से हम काज करावे छी, पता है यहाँ के? अरे हालात केतबो खराब रहे मगर बाल बच्चा के पढ़ावे लिखावे के चाही। अगर वएह बाल बच्चा पढ़ि लिख लेत, आगे जाके नौकरी करत, हालात अहाँके ठीक भऽ जायत। भौजी, नूनो रोटी खाओ मगर बाल बच्चा के पढ़ाओ लिखाओ, बुझलियै ने? काम धंधा नहि करबैयो। बौआ, अहाँ तऽ बात सही कहै छी। हमहूँ आब इएह सोचै छी कि बौआके हम काज छोड़ा दियै आ कोनो स्कूलमे नाम लिखा दी ताकि पढ़ै लिखै। हाँ हाँ। अगर काम काज हमरा कोनो मिल जेतै तऽ हम ही काम काज करती। हाँ, काम करबै? हाँ हाँ, अगर काम काज नहि करबै तऽ फेर घर दुआर कोना के चलतै? आँय? तऽ ठीक है भौजी, काल्हि से हमरा साथ में चलू काम करे, तऽ हम काम करै छियै। अहाँ वाला फैक्ट्री में? हाँ, वहाँ पे लेडीज सब काम करै छै। लेडीज सब करै छै? हाँ, और लेडीज के मांग छै। तऽ पहिले से हमरा किया नहि कहलू? तऽ हम बेटा के तऽ नहि ने खटबैतियै। आँय? अच्छा अच्छा, अब तऽ पता चल गेल ना? हाँ। काल्हि से तैयार रहब। अच्छा ठीक हमरा छै। साथे चलब काम करे लए। ठीक छै। ए चुनवा, मनुआ के बैसल छियौ? आँय? मनुआ के छी। ढोलू भाई, हमरा आनंद के आज के लाने चला। ताबे हम पैरो के आबि गेलियै। जो ने तऽ पहिल के एला तऽ हमरा लग की कऽ ले एला? तऽ देखलियौ मनुआ, तैं कनि टोकि देलियौ। हालांकि अपने हम टेंशन में छी आओ और तू एला ने गे माथा बुकबै ला, की बात छौ? खेबी बिस्कुट? बिस्कुट खा छी? हाँ। दे ने एगो दे ने। ए हमरा तऽ खूब पढ़बै छै हमर बाबूजी, 50 रुपया डेली दै छै खाइ पियै लए। कुरकुरा खेलहुँ, कखनो चिप्स खेलहुँ आ दाल मोर सब खेलहुँ, रङ्ग बिरङ्गके टॉफी सब खाइ छियै। ए तू नहि खाइ छै, हम नहि ने खाइ छी। हाँ, ए बात कर मुँह में से छीन ले कर नहीं दे के मन है तो नहीं दे, आ हमरा मुँह लंग से छीन ले। हैं, बात कर ले जा। तोहर माय सब पढ़ेबो ने करै छौ तोरा? जो न हमरा माय कहलकै से आब तोला नाम लिखा देबो, चल काली स्कूल में देखे काब हमहूँ पालबे ले। ए तू पढ़बी ताबे हम पढ़ि के बहुत बाबूजी के नाम करबै। हाँ, बलका बाबूजी के नाम कलिया से देख लिहे तू ने। तऽ हमरा अपने टेंशन में छै छी, काज हमरा छूटि गेल ताहि के टेंशन में छी। तोरा सएह देखी, तोरा कनी गो छी से तोरा काज करबै छौ, अखन ते से नहि पढ़बाक चाही। जे हमर घर के स्थिति खराब है तें नहि काज करै छियै। आँय, तोला जकाँ हमरो बाप जे पलोपति दिला लेते ना तकर बाद तोलो देखा देतियौ। बात कर लै छै। खा ले, एक बेर खा ले। जो नहि खाब तोरा, नहि तऽ दै के मन आयल ने, चाल जीते के मन आयल चाबैत रह जाय। नहि नहि, हम नहि खाब, जो। लो ले ले। भागला कि नहि भागला? हमरा लग चल तऽ चाल कपाले फोड़ि देबो तोला हम। ए कपार तू फोड़ि देबी? हमहूँ जाइ छी अपना बाप के कहि देबै। तऽ जो ने तऽ कहि दे, जो ने। कपार फोड़ि दै छी से। हाँ तऽ जो ने कहि, जो ने। जाइते छी, हम कहिए देबो। बलका कलेक्टर हो चला, पाय वाला चाहे तऽ अपना गोल में चाहे, हम गरीबे छी तऽ अपना गोल में छी। अच्छा चिलबै लए एता एगो बिस्कुट मांगल एता चे देल ने पा लगले आ गेला बाप के कहै लए। जी कागज पत्तर ठीक यऽ ने? कागज पत्तर तऽ एकदम सही है, ठोस है, जे बात है। हाँ। झूठ नहीं बाजब एहिमे कोई, लेकिन ई जमीन छै केकर? मुंशी जी, हम दू भाई छियै और हमर भैया जे छै कलकत्ता में घर रहै छै, मजदूरी के काज करै छै, आ हमर भौजाई घर पर रहै छै। ताहि दुआरे हम चाहै छियै कि हमर भैया भौजाई वाला जे जमीन छै ओ हमर नाम भऽ जाय। है तऽ अहाँ जे अपना नाम करबै तऽ अहाँके भौजाइ पहिले औंठा लगा तब। देखियौ मुंशी जी, ओ पढ़ल लिखल नहि छै और केना औंठा लगेतै से हम जानै छी। तऽ ओ काम अहाँके ऊपर रहल। ई लिउ फाइल, अहाँ हियाँ पर अहाँके भौजाइके औंठा लागल रहैके चाही। एकदम, ई काज तऽ हमर छै। औंठा तऽ हमर बायां हाथ के खेला छै, बायां हाथ के खेला छै। कते दूर ने हमर कंपनी छै, से जाइत जाइत पैर दुखा जाइ है सब दिन के। कहत तऽ बड़ी दूर भऽ गेल छै एके बेर। की करियौ, लेट भऽ जेतै कहूँ जाइत आइते। हाँ, देखै छी टेम्पू कोनो मिलती तऽ पकड़ि लेबै हम। कंग्रेचुलेशन, नया नया काम पकड़ली की? काम नहि करू तऽ की करू? आँय, कोनो अहाँ जी का हमर घरवला प्रॉपर्टी डीलर है जे कि हम घरमे बैठ कऽ खाउ? अरे केहन बात करै छी भौजी? अरे कोनो दिक्कत यऽ तऽ हमरा कहू, हम भरपाई करब। अरे हम अहाँ तऽ एके खून न छियै। धुर जाउ, अंगनामे जे रहै छी देखबै टोकबो नहि करै छी। आँय, अखनी कहन अहाँ हमर मदद करै एलहुँ हन? नहि, आँय, बात अहाँ करै छियै। ए अहाँके घरवाली बात बात पर ताना मारे। अखनो काम पर जे अबै छली हँ तऽ ए जाहि छोरा मन से सब बात करेला कथी छै? देखियौ भौजी, उ पागल बता छै, ओकरा बुद्धि नहि छै और ओकरे चलते जे है से हम अच्छा की ओ करी, पागल मजबूर बता छी। छै। अहीं जे नीक रहती ने तऽ अपन कनिया के समझा बुझा के रखती कि हाँ तोहर बड़की दियादनी छौ। आइए दुनू दियादनी छै, दुनू तऽ बहिन जी का रहतिए, कोई बुझते नहीं कि हाँ ई दुनू दियादनी के दुनू बहिन है। अरे भौजी, ई बात सब छोड़ू, बैठू गाड़ी पर, हम अहाँके कंपनी छोड़ि दै छी। नहीं नहीं नहीं, हम अपने चलि जायब, हमरा होय है जल। आ यहाँ छोड़ देब, फेर काल्हि के छोड़त? तब अपने से हम चलि अरे जायब। छोड़ू ने, छोड़ू ने भौजी, अहाँके काम करे के कोन जरूरत है? अरे हम जे कमाइ छी वएह में अहाँके 10-20 हजार रुपया दऽ देब, अहाँके जैसे घर चलैत रहत। अहाँके एहसान नहीं चाहिए हमरा, नहीं चाहिए अहाँके एहसान। अरे सुनू भौजी। अब की कनी भेल? गाम में इंदिरा आवास वाला फॉर्म भरा रहल छै मुखिया जी एहिठाम। इंदिरा आवास वाला? हाँ, तऽ हमर विचार से अहूँ अगर भरब तऽ हम भरवा देब अहाँके। यो बौआ, हम बात रहलै इंदिरा आवास के तऽ एहि सबके बारे में तऽ बुझल सुझल नहीं अबै है हमरा, कियाकि हम तऽ पढ़ल लिखल छी नहीं। बेटो हमर नाइन टा के है आ वो ने कुछो बुझै है। हम छी ने पढ़ल लिखल, हम अहाँके काज करा देब ने। आउ एम्हर आउ। की कहै छियै? अरे देखियौ, फॉर्म आनने छियै, अहाँ सिर्फ एहि पर औंठा लगा दियौ, एहिके बाद जे है से हम मुखिया जी लग जमा कऽ देबै आ बस अहाँके काज भऽ जायत। आ बात एना है भौजी, दू गो पक्का वाला रूम मिलत, दू गो पक्का वाला। लिअ। हाँ। हमरा दूगो मतलब कोठा वाला रूम हमरा हाँ, दूगो। ओनाहितो ये बौआ हे, बरसात के समय में बड़ चुबैत रहे है हमर घर, बढ़िया होते के दूगो कोठा वाला रूम बन आ जेतै। वएह बुझियौ बुझियौ, हम अहाँके बारेमे कते सोचै छी आ एक अहाँ छी जे अहाँ हमरा बारेमे उल्टा सीधा बजैत रहै छी। लिअ, लगाउ लगाउ भौजी। कतऽ लगेबै? एहिठिना लगाउ। हाँ, रुकि जाउ। एहि पर लगाउ। हाँ। भऽ गेलै भौजी। भऽ गेलै? हाँ, भऽ गेलै। दैया, दैया। आब बुझियौ अहाँके पक्का वाला रूम मिल जेतै, दू गो। अरे बौआ, कते सोचै छी हमरा बारे में यौ। वएह तऽ अहाँ नहि समझैत रहै छी बात भौजी, बुझलियै? खैर, हमरा लेट होइ, हम जाइ छी काज पर। की अहाँ काज पर भौजी करू, हमही अहाँके पहुँचा दै छी। नहीं नहीं नहीं, हाईवे पर से आगे हम टेम्पू पकड़ लेबै। ठीक छै, हम चलै छी, देर भऽ जेतै हमरा। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं। जो गे मुगी जो, हम तऽ इएह चाहै छलियौ कि तू कन्ना जाल में फंसबही, लेकिन तू फंसे गेलही आ कागज पर औंठा लगा देलही। आब तोहर सारा जमीन हमर नाम भऽ जेतै, हमर नाम, और तू रोड के भिखारी भऽ जेबही, रोड के भिखारी। काकी ये। हाँ बौआ, हाँ। गोल लगै छी। हाँ, खुशी रहू। हाल चाल बढ़िया छी? हाँ, बढ़िया छी। पढ़ि के अयली हन? हाँ, हम पढ़ि के एलियै हन। अच्छा। की कहू काकी, हाँ। अरे पहिले हम ही काम काज कऽ लै छलियै, देहाली कमाइ छलियै, बुझलियै? गाँव घरके लोक सब हमरा मायके दुछलकै, कहलकै कि बेटा काम काज कऽ ले पढ़ै लिखैके उमरमे, आँय, आ तू अपने घरमे रहै छ। तऽ हमर माय आब काम काज कऽ ले आ हमरा माय इसकुलमे नाम लिखा देलकै, तऽ हम पढ़ै लिखै छियै आब मन दिल लगा के। अच्छा, पढ़ि लिख कऽ आगू बढ़ू, आगू बढ़ू। हाँ, आ एतबे नहि काकिए, कते दुख काटि के ओहि घरमे रहै छी जे हमरा सबके आत्मे जानैया। बड़ दुख दैया हमरा सबके चचा चाची, बुझलियै? तऽ बड़ तरह तरह के ताना मारत, रंग बिरंग के चीज सब बना के खायत आ मांगब काकी तऽ नहि देत, लुलुआ लेत, मारत। बुझलियै आ तला तला के ताना मारैत रहै कन केना केना के रहै छी से हम सब जानै छी। पढ़ि लिख कऽ आगू बढ़ू, अहूँके भविष्य बदलि जायत, बुझलियै? अहाँ काबी कहलू कि आशीर्वाद दिया ताकि पढ़ि लिख के कोनो बढ़िया पद पर रही कि पाइ कमाबी नीक, ओकरो से खूब बढ़िया आगू बढ़ि जाय। हाँ, ताहि दुआरे ने पढ़ै छै मन दिल लगा के। पढ़ू मन दिल लगा के। हमरा पूरा विश्वास है भगवान पर, हमरा भगवान जरूर दिन बदलथुन। बाबू हमहूँ दाल मोट खेबै। दाल मोट खेबे? हाँ। कोई बात नहीं, ले बेटा 500, जो तू दाल मोट को। हमर बेटा के नहीं पिया देबी यार दारू तारू। कैसे बात करती है, बेटा को कैसे पियेंगे? मेरा बेटा लु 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 लु। और ये हमर घर के सामान सब किया फेकल छै? हाँ? अहाँ आइए बौआ, हमर घर के सामान सब क्या निकालल छै बाहर? ये घचिया हम निकाल के फेकलो बाहर। तू फेकलिए? हाँ। से केना फेकलिए? हमर घर के सामान तू केना फेकलिए? ई जते जमीन जथा से हमरा हमरा साई के नाम पर भ गेलै। हमर जमीन जथा तोहर साई के नाम? हाँ गे। केना भ गेलै? आ तोरा घर से बाहर निकाल। मुंशी अरे जी, बौआ, या के कन्या की कह रहल या? अरे सही बोल रही है मेरी कन्या, सही बोल रही है। शांत रहो बउआ। मुंशी जी उनको बोलिए आप जाए यहाँ से चले जाने के लिए। देखियो कन्या, एने आओ, एने आओ, एने आओ। मुंशी जी की कहै छै सब कोई? आँय? हमर जमीन जथा कहे हमरा नाम भ गेलै? आँय? भैया सुन रहल ई सारा छी। सामान हमर घर से बाहर निकल के फेंक देलकै, कोन बात छै? कन्या कहे के मतलब जे छै, अहाँके जितना रहा जमीन जथा घर घरारी सब अहाँके देव के नामे भऽ गेल। आब हमर देव के, हमर देव के नामे भऽ गेलै? हाँ। अरे जब हम ओकरा नामे करबे नहीं केलियै तऽ केना भऽ गेलै ओकरा नामे? नहीं केलियै? नहीं। अरे मुंशी जी इनको शायद पता नहीं है कि धोखा से हम औंटा छाप दिया लिए हैं। औंटा के फिंगर के तो हमर नाना आके देले छै। आँय? औंठा के छाप तो हम देने रहिए, लेकिन इंदिरा आवास वाला कागज पर नहीं, ई पर लिखल है साफ साफ जे चौरा पट्टी वाली अपना सारा जमीन जायदाद बनकुरमा के नामे करता है। हे भगवान, एते बड़का धोखा। अरे हमरा तो कहल के इंदिरा आवास भौजी अहाँ के भेटत, एहि कागज पर औंठा लगा से करो, ई जमीन के पेपर केना भऽ गेलै? केना भऽ गेलै ये बौआ यौ? यौ ई की जा जा छी आई निकल जल्दी से निकल। ये की केले यहाँ? हमर सारा जमीन जथा अहाँ अपना नामे केना करवलियै? अयो हमर हिस्सा है ना। अरे मैं कुछ नहीं सुनूंगा, बस यहाँ से दफा हो जाओ, दफा हो जाओ। अरे यहाँ तो जेबे तो हम सब कतौ जेबै। अच्छा। ये तू जो तोरा से कौन लेना देना हमरा? अरे देख निकल यहाँ से। लीजिए, आप रोड पे जाके कटोरा लीजिए और सब प्राणी मिलके बोलिए भीख दे मांगिए। दीजिए, हाँ। भगवान के नाम पे दे दीजिए, भीख दीजिए, भीख। कानूनी तौर मैं पर कहे चलिए यहाँ बल भौजी अहाँ के खर्चा हम चला दे। आ से हमरा साथ एते बड़का धोखेबाजी, हमरा घर घर से निकाले छियै। खर्चा के बात करीजिए। अरे खर्चा ई तो हमर नाटक रहे, ड्रामा रहे, ताकि अहाँ औंठा लगाबिए और अहाँ के घर घरारी हमर नाम बजा, हमर नाम। घर वाला के नहीं रहले के फायदा उठबै छी अहाँ सब। हमर मूर्खपन के फायदा उठेले, हम जते पढ़ल लिखल नहीं छी ताहि दुआरे ना। सब बहुत बेच लेली, बहुत बेच लेली। आप जे बेसी बाजब तो धक्का मार के अहाँ के बाहर को दे। मूर्ख जी की केलिए? नहीं कन्या। हमर सारा जमीन जता एकरा नाम के नाम भऽ गेलै। आब अहाँ के जमीन सब भऽ गेल अहाँ के देल के। आब अरे मुंशी जी तो पैसा पर भी कहो छे, पैसा दै छियै अब बस जे कहै छै बस काज भऽ जाइ छै। आया आया एगो रूम बनाबी अपना सब। पैसा के कारण अहाँ कुछ भी कर लेबै, एक गरीब के घर से बेघर कर देबै। अहाँ हमरा माथ पर लाल रंग के टीका देखै छी? रे ओहो में 10 रुपया के डिबरिया में सिंदूर के तब टीका लगै छै। मंगनी बिना पाइ के किछु लेकिन नहि। कोई कतबो कुछो करती है गरीब के घर से बेघर क क। आब हम नहि ई नीक बाजब। वाला बात है कतौ आके नरको में बास नहीं बस नरको में नहीं। देखो कन्या, अरे ये नरक सारा नरक में बास नहीं होगा वो। ए एक ज्ञान नहीं सुनी छी, ले ई पकड़ ले जा आ भीख मंगिया आई ने जा निकल नहीं नहीं तो छोरा छोड़ के जल्दी निकल। अभी तो घसेट के निकाल वो बाहर। ओ मर जान। अच्छा। लेकिन एगो बात कह दै छी, अहाँ सबके कान खोल के सुन लिअ, कान खोल कऽ जे गरीब के घर से बेघर कलिए है ना, वह गरीब के कल्पना एक दिन अहाँ सबके पड़त, अहाँ सबके पड़त तो फिर कतौ भूखे नहीं रहब, कतौ भूखे नहीं। छिनी हमरा शराब दै छी तू। के शराब गिद्ध मर नहीं जाता है, हर पार्टी करो मुंशी भाई। तू अपना सब खुशी मनाओ आए दिल जमीन नाम का दिल बेटा। हमारे मुंशी। ये चौरा पट्टी वाली ये की बात ये कनिया दुनू माय बेटे आए तऽ बैसल छी, ई सामान तमान लऽ कऽ, ई बर्तन भाड़ा की भेल, कतऽ जाइ छी सब लऽ कऽ? की कहै छथिन बहिन, हमर तऽ दुनिया उजड़ि गेल, दुनिया उजड़ि गेल। कहियौ ना, जे दियोर के हम अपन बुझै छली ओ तऽ हमरा घर से बेघर कऽ देलक, घर से बेघर। पता या इनका तऽ पते छनि कि हम पढ़ल लिखल नहि छी, मूर्ख चपाट छी, हमरा कुछो बुझो सूझो नहि अबै है। इंदिरा आवास के पेपर कहि कऽ लैला हमरा ला, हमरा से अंगूठा लऽ लेला, हमर वाला सारा जमीन जता ओ अपना नाम कऽ लेला, हमरा दुनू माय बेटा के धक्का मारि के घर से भगा देले ये बहिन, धक्का मारि के भगा देला। अते बड़का जुलुम केलक अहाँके देवर अहाँके साथ, कहू तऽ केहन केहन इंसान छै आइ काल्हि में दुनिया में। के केकरा पर भरोसा करतै? आँय, आ अपन जब एहन दगा देलकै तऽ दोसर की करतै? हे भगवान, हमरा तऽ सुनि कऽ लागैए रूह काँपि गेल। कहू तऽ आइ के दुनिया में एहन एहन लोक होइ छै? आँय, एहि बेचारी सबके घर से बेघर कऽ देलकै हन। आ एतबे ने कि आइ के दुनिया में पढ़ल लिखल होना जरूरी बहुत छै, कियाकि मानि लिअ आइ जे अहाँ पढ़ल लिखल रहितियै तऽ इंदिरा आवास वाला पेपर कहि कऽ आ जमीन के कागज पर साइन करवा लेलक, से तऽ अहाँ जाँच पड़ताल के ओहि पर साइन करतियै। आँय, सही बात एहि कहै चलते कहै छै कि आइ के दुनिया में पढ़ाइ लिखाइ बहुत जरूरी छै। आँय, लेकिन अहाँ चिंता नहि करू कनिया, कहै छै चोरी के धन बेईमानी के धन ज्यादा दिन नहि टिकै छै, बुझलियै? अहाँ जे छै इएह बेटा पर भरोसा करू आ एकरा जे छै पढ़ाउ लिखाउ नीक से। आ हम तऽ एते कहै छी कि अखन जे छै अहाँके नहि कतहु ठर ठिकाना यऽ तऽ हमरे लग थोड़े दिन रहू, जा धरि अहाँके ठर ठिकाना नहि भेल हन ता धरि बौआके लऽ कऽ रहू आ नीकसँ जे छै एकरा पढ़ाउ लिखाउ। इनके होता रही। हाँ, हमरे ओहिठाम रहू। ठीक छै बहिन, एकरे ओतऽ रहि कऽ हम हाँ। काज पर जेबै। हाँ, काम हमरे काज ओहिठाम करबै। रहू आ बौआके सही में। पढ़ाउ लिखाउ। चलू अपन बेटा के तऽ हम नीक जकाँ पढ़ेबै कि इएह बेटा हमर पढ़ि लिख कऽ एक दिन हमर दिन बदलतै, दिन बदलतै ई। आउ, अपन वाला बिल्डिंग में जे काज चलि रहल छै उ अहाँके देखा रहल छी। ये कते नीक लगैया। हाँ, देखियौ इएह भेलै अपना सबके बेडरूम। एहि रूम में जे है से देखियौ कते फर्स्ट क्लास बनल छै, डेकोरेशनो अहाँके बहुत गजब बनि रहल है। ये कते सुंदर से देखियौ ना ते कने पेंटिंग सब। खुश छियै ना? ये हम बहुते खुश छी, मन तऽ करे बा खुशी तऽ पागल हम भऽ जेबै। एहि भऽ देखियौ ई भऽ गेलै अहाँके किचन, एहिमे रसोई अहाँ बना सकै छियै, फर्स्ट क्लास सब कुछ छै अहाँके। ये ठीक ये छै? खाना पीना सब राखबै पीबै। अहाँ आउ देखा दै छी। देख ई अहाँके भऽ गेलै चूल्हा। हाँ, गैस चूल्हा। हाँ, गैस चूल्हा एकदम ऑटोमेटिक छै, रिमोट वाला बटन दाबे आ गैस चालू भऽ जेतै। आ ये तो ज्यादा धमाका मन नहीं करत पड़ती है। केहन लागल अहाँके? ये हमरा बहुते सुंदर लागल ये। बहुते सुंदर लागल ने? हाँ। अरे गांव घर में जे अपना सब रहै छलियै तऽ एको रत्ती नीक नहि लागै ये हमरा छलै। गांव घर में तऽ हम पर गवार जी करै छलै पैठ। हाँ, गांव देत नहीं जी। देखियौ ई भऽ गेलै अहाँके पूजा रूम, एहिमे जे है से भगवान पूजा के करी भगवान जी के। हाँ। हाँ। आ, ई भऽ गेल अहाँके बाथरूम। हाँ, टॉयलेट। हाँ, टॉयलेट आ बाथरूम, ओहिमे स्नानो कऽ सकै छियै। हाँ, हाँ, ये चलू। कते नीक। अरे भाई, ई सब बात देखियौ, ई साला के पढ़ा लिखा के कुछ नहीं भेल, बुझलियै? सोचने छली कि पढ़ि लिख के सार पैघ आदमी बनत आ उ दारूबाज निकलि गेल रे। कतेक आदमी के हम जे से जमीन जजात हड़प के अते जे से धन अरजने छी, बिल्डिंग बनेली आ से हमरा बुझाइया ई जे है बिल्टा देत। ये बिल्टा रोज देत। दिन पिबो बेटा है तो फिर बेटा है ना। ओ तो ये सरवा के मार दिया। रुको, फोन एले। हेलो। हाँ हेलो, बनुकुआ बोल रहे हैं? हाँ मैं बनुकुआ बोल रहा हूँ। बोले हैं आईजी साहब के ऑफिस में आप आइए। आईजी साहब के ऑफिस में? जी। क्यों, क्या हुआ सो? अरे आपने कितना फ्रॉडबाजी के साथ में कितना सारा जमीन आपने लोगों का हड़पा है, काफी सारा केस आपके ऊपर में हुआ है, इसीलिए आईजी साहब बुला रहे हैं आपको। मेरे ऊपर में केस हुआ है? जी। अच्छा कोई बात नहीं, मैं आ रहा हूँ, अभी अभी आ रहा हूँ। ठीक है रखिए। ये क्या छले ये? अरे आईजी साहब बुला रहा है। कह कह- हाँ, कहि रहल है कि जते जमीन जायदाद जे है ना लोग के हड़पने छियै, वएह कोई जमीन वाला अपना पर केस कऽ देलकै ये। ये आप कथी होती है? अरे कुछो नहीं हेतै, सब लक्ष्मी नारायण के खेला छै। एक चैटी पैसा देबै आ सब रफा दफा भऽ जेतै। ठीक है, बात अहाँ कर लिअ, जाउ नीक से जाउ, जल्दी से तनी बस। घरवा के देखै छियै। प्रणाम सर। सर वो आ गए हैं। ठीक है, ठीक है, वैसे ही। प्रणाम सर। कहलो सर, की बात छै जे हमरा बजेलहुँ ऑफिसमे? आपको पता है कि आपके ऊपर कितना केस दर्ज है? की करबै सर, प्रॉपर्टी डीलर वाला काजे ओहन होइ छै जाहिमे 5 गो 10 गो केस चालुए रहै छै। तो आपको कोई फर्क नहीं है? केहन बात करै छी सर, फर्क तऽ छै, लेकिन ओहिके लेल जे है ने अहाँके अथी लक्ष्मी नारायणके व्यवस्था केने छी। लिए सर, रख। खबरदार, हटाओ, हटाओ यहाँ से। केहन बात करै छियै सर, अहूँ सब पहिले जे अफसर छलखिन उनको जे है से एक बेर देने रहियै, केस के रफा दफा कऽ देलकै, आ अहाँ किया मना कऽ रहल छियै सर? तो क्या समझ लिया है तू, क्या समझ लिया है? पुलिस वाला घुसखोर होता है, रिश्वतखोर होता है? तुम जो काम किए हो ना, इसका परिणाम तुमको भोगना पड़ेगा। गद्दार इंसान कहीं के, तू अपने बड़े भाई के साथ इतना बड़ा छलबाजी किया, धोखेबाजी किया है। जितना बड़े भाई के जितना जमीन जथा था अपना नाम से करवा लिए और उसको घर से बेघर कर दिए। एक दाया दाया धर्म नहीं आया तुमको जो उसको परिवार कहाँ जाएगा, उसका बच्चा छोट कहाँ जाएगा? सर वो तो 20 साल पहले की घटना है सर, और आज आज तो दुनिया सर कहाँ से कहाँ चली गई है। हाँ! और जिस परिवार को तुमने घर से बेघर कर दिया, उसी परिवार का बेटा हूं मैं, उसी गरीब का बेटा हूं, उसी मजदूर का बेटा हूं मैं। चुनालाल? हाँ, चुनालाल नहीं, ऑफिसर चुनालाल। लेकिन ई केना भऽ सकैया? ई एते बड़का ऑफिसर केना बनि सकैया? सर कीचड़ में ही कमल खिलता है। क्या गरीब का बच्चा एक ऑफिसर नहीं बन सकता है? वो प्लेन नहीं उड़ा सकता है? क्या गरीब का बच्चा इंजीनियर नहीं बन सकता है? सर ने उतना मेहनत किए हैं तब जाके इस मुकाम पे, इस कुर्सी पे बैठे हैं। लेकिन ई तऽ हमर अपन आदमी भेलखिन ना, तऽ हमरा डर कोन बात के? अरे कौन अपन आदमी, कौन अपन आदमी? अगर जे तू जानता हा कि हमर भतीजा ये, तो एहि तरह के बातें नहीं करता हम। चुनालाल, जब तू अपन आदमी बुझबे नहीं करा तो हम कतऽ से अपन आदमी बुझिया? ओ नहीं तो सरकारी अफसर छियै, कोनो झोरा छाप नहीं, रिक्शा वाला नहीं छियै जे चचा भतीजा के रिश्ता रहते जुड़ल। हवलदार। जी सर। अरे इसको हवालात में बंद करो। चलो बंद करो। लेकिन चुनालाल सबसे लेंगे, चुन चुन के बदला लेंगे। चलिए चलिए। हमरा से गलती भऽ गेलै भतीजा, माफ कऽ दे, माफ कऽ दे। ले जाओ इसको। चलिए चलिए। भतीजा, माफ कऽ दे हमरा। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए केहन केहन तरह के लोग सब होइ छै अपना समाज में। हाँ, आइयो अहें सब बतैयो कि एगो भाय लचरा रहतै तऽ की दोसर भाय नहि मदद कऽ सकै छै? हाँ, नहि मदद कऽ सकै छै यौ? कि ओकरा आओर ऊपर से ताने देबै अहाँ, ओकरा आओर ऊपर से उलहने ऊपर देबै? हाँ, आ एते तक कि जमीन जथा सबटा ओ हड़पि लेलकै आ हमरा सबके घर से बेघर कऽ देलकै हमर चाचा। हाँ, एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। आइ देखियौ घरसँ तऽ बेघर भऽ गेलियै, लेकिन तैयो हम अपन हिम्मत नहि हारलियै, हम अपन हौसलाके बुलन्द केने रहलियै। आइ मेहनत कऽ के अपन पढ़ाइ लिखाइ कऽ कऽ आ देखियौ एते बड़का मुकाम पर पहुँचलियै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, केतनो अहूँ सब लचरल रहब, केतनो गरीब रहब, लेकिन हिम्मत नहि हारब, हिम्मतके एकदम बुलन्द केने रहब। हौसला बुलन्द रहत ने तऽ जरूरे अहूँ सब मुकाम पर पहुँचबै।